साँझ के जाइ छियै ससुनाइन आइ बहुत दिन भऽ गेलै ससुनाइन गेना। आ अपना घरमे रहनी तऽ खाय पियै ला कम भऽ जाइत रहै छै, आ ससुनाइनमे गेनी तऽ बहुते रङ्गके खाय हमरा भेटैत रहै छै, ताहि दुआरे जाइ छियै फेर ससुनाइन। आ मुदा एकटा बात की कहूँ अहाँ सबके, सार हमर सार जे है बनल मुँह, हाँ जहाँ जे हमरा देखना तऽ सोझे बाँस लऽ कऽ ठेना लगैत रहै छै, ठेला लगै है। मुदा हम तऽ छियै कुत्ता, कुत्ताके नंगरीके कतबो 12 साल घी लगा कऽ सोझ करबै तऽ फेर ओ टेढ़े भऽ जाइ। मुदा की हेतै, हम जाइ छियै जाइ छियै ससुराइरे चुपे चापे नुका झुका कऽ, आ ताहिके बाद जे जेना आनो तोनीके आ चैनो एलियै। हो बाउ, गाँव टोलके लोक नहि देखने नहि तऽ कहतै कि फल्लाँके जमाए 2 दिन पर टभकि जाइ है, कथी नहि आबै छै, नहि आबै छै, आ ठेकान नहि छै। मुदा कोइ देखै नहि। हो बाउ, कोइ तऽ नहि ने गाड़ी पछाड़ी। हौ, इहो घर पट्टी तऽ बुझाइ सुति रहल है, ताहि दुआरे हम 12 बजेमे एली कि थप छाकल थुपकालल सुति रहल तऽ हम तब कऽ ली। आब जाइ छियै, ताहिके बाद आब हमर साँढ़ हेतै ओकरा देखैत देखैत हमरा जी चौंक दैत रहैया, तेहन है एकरा घुर पटेल। जाइ छियै, अच्छा अंगनामे जाइ छियै, अंगनामे के सब हो बाउ, भाड़ा कूड़ा तऽ जमा कऽ ले पर राखल छै। आइ बुझाइ जतना हमर बिगड़ा रहे खाइ ताहि ला भेटतै कि नहि ठेकान नहि बुझाइया। आरो तोरी के भनसा घर तऽ फुकले बुझाइया। आरो तोरी के थाली ताली जमा है, धो धा कर राखि देते। बाउ ये बाउ, आरो तोरी के आ कोइ बजबो ने करै छै। जेना हमर सार है कि नहि ओकरा देख लै। ओ सार के जे देखै छियै बनरा के सान हौ सान आनो तोनी के सुनबो ने कने है बहु के भाई। हरो सार हरो चलल। अरे पर कुत्ता तोरा में त लागै छै कोनो फरक नहि छै, परसू खिना गेबे करल रही ना। आनो तोनी के एना कैला बजै छ? एको दिन घर के अन्न पानि नहि नीक लागै छ? नीक नहि लागे है तोरा, मधुमाछी चौधमाछी काटि लेलक गा। आरो सारो तुरंते तुरंते आबै छी, कनियो लाज नहि लागै छ? हम लाज शरम के उठा के धो के पी गेल छियै। कता है दीदी? कुत्ता के पुच्छर छी पूरे। हूं छिपे छियै। गे दीदी, एखन बोलबै छी। गे दीदी, देखी फेरो चलि गेलै सार हमर। दीदी तोहर सार छियौ, तू हमर सार छी। सार उल्टे पुलटे बजैत रह जा, हमरे कहल लेलता है लेलता है। शान कहाँ के शान, नौदा से हमरा पुणे देह जो नहीं है। अरे देखी ने येलो फेरो सार आप 17 रंग का फरमाइश दतो देत रही। चुप ने कते बात छै, कोना बात करै छै? परसू एक दिना गेल। ऊपर जानू ई शान हमरा सार कहीं छलेगा। हां मासो बताई दी खेबै। मेरा का करिएगा बड़ बात। दही दही बैठल दही हम पानि तेल दै छी, ओना बात छै। शान हमरा पर है एकदम पूरे एकदम लगल कथी है ना। सार तुरंते तुरंते आबै छै, 17 लाख नहि लागै छै, जाइ छै टोल पर आदमी सब बोला आबै छै। शान एना करबी तऽ बियाह कनी बहु कना देबो, हमरे हाथ के बात। नहीं नहीं बाजी ना बिना दूछ ना। हे बुझै नहि छी तू। हम ही ने बुझै छी, तुरंत हमरे उल्लू बनाबै छी। सुनू, बेसी बात विचार नहि करू, खाइ ना कथी कथी ध्यान हैया खाइ ला दही दही पेट पकड़िए दही बैठेला बड़ बुझैत रहै छी। सुनू तऽ ई साँझ के देह में कमछुआ तमछुआ लागल है कि केना हमरा आबिते ई सार तोरा कमछुआ तमछुआ लागल छौ, धाय धाय घुरि घुरि के आबै छै। ओना के लबाइ छी? घरो जाइ छी कि आइ? घरो जाइ छी? जाइ छियै ने घर, हमरो कोठा वाला घर यऽ। हां छै की अंगना में खड़ा भऽ जाइ छी तऽ पछाड़ी के सब कुछ देखाइत रहै छै ने घर। अरे चुप ना रे, बिना जुझ गोलो ना बाइ छी। हां लागे तऽ ओहने छै। लागे छौ ना। खाइ ना कथी कथी भानिया खाइ ना। अरे दही आप खाइ ला पेट पकड़िए गेल घर से। अरे त घर के मेजबान छै, खाइ ले देबै, दिमाग नहि छ? ओते दूर से पानि नहि एबै तऽ भूख नहि लगतै? तू जाइ छी कथी ला तुरंत त अबिए जाइ छी, रह जेतै घर जमा बन के। बोलाबै छी हम टोल पर के आदमी सबके बोलाबै छी। कते बात छै, लोग की कहतै? अभी अहाँ जाइ छी टोल पर के आदमी सबके बकने रा टोल पर लोग के बजा के की कहतै? भात दालि आ चटनी पाकल छै। भात दालि चटनीये छै। फरमाइश सुन ले ले कते दै छै मासो भात आनि दी। सुनू अखन भात दालि चटनी मात्रे भेल है, तऽ ओहि पर कथी कहनु कनी अथी 2-3 टा आलू के तरुआ और अथी पनुआ चानर के कह दिया। हाँ। आ साँझ में हां, सात पैसा छौ निकाली न, देखो जी। ए, चल नहीं, एको टका नहि छौ बे। साँझ मोबाइल है, टीवी वाला मोबाइल है, छूट जेतै। सार एको टका छौ? दऽ दियौ ने, छोट सा साड़ी दऽ दियौ। कथी करऽ पड़तै? हम्म। साँझ में अखन यहाँ खा लै छियै, एकटा हम्म। पापड़ दूटा चढ़ि दिअ, दूटा आलू के तरुआ हम्म। आ साँझ में मुर्गा के अंडा आनि जा, हम्म। खस्सी के मांस हम्म। आ दूटा फुलौती आनि जा। अरे बाप देने छै पैसा, आनि दे। चुप ने, की कहते सो जमा छियै घर के, तू नहि बुझै छी? दुई दिन पाबै छै, कोन जाओ, जमा छियै? खस्सी के मांस खेबै ना? एने हाँ, सुन। आगो बा खस्सी के एने मांस। सुन, हे कहल के तू सुन ना, हम सिखा दै छियौ। कहे की से खस्सी के मांस खेबै पैसा। सुन सुन, एकटा चीज। पड़ोसी में एकटा कुत्ता मरल छै, ओकरा काटि के आनि दियौ। पागल छी, पाप लिखेबी। कहीं न कहीं न। कहबै खस्सी मांस छियै। भाई बकने रा सुआद नहि पाबतै। सुआदो पाबै छै यौ। की कहै छै सुनू ने। कथी कहै छी, कथी कहै छह? कहलियै एकटा ओहिना कुत्ता मरल छै, मांस ओकर बढ़िया लागै छै। साँझ केना बजै छै देखै छियै अहाँ? हम कुत्ता के मांस खेबै? रे, आँय? ओकरो साँझ टेस्टी के जे लागै छै। कुत्ता सब गुह खाय तऽ हम गुह खाय वाला के मांस खेबै? अहाँ तऽ ओहो सब गैल गुजरल छियै। की तऽ केना मारै छै? बकना छी रे, एना रिसा जे तऽ कोइ एबो न करतौ। तऽ कहीं नहि आबै लए, नहि आबियौ, रिसा के लिए ले ले जाओ, ले जाओ, जा जा। केना करै देखै छियै? उठबो न करै छै। दुनिया के सार है, एहन सार हम नहि देखने छलियै गा। साफ दुइये दिन ट्रैक्टर पर छै। चलाबै छियै खसुआ के तऽ। दुनिया दिन बा घर में दुई दिन भेलो का परसुए के गेल रहो। हमरा काल्हि ओहि खिना ने भेलै एहि दुआरे छै। हम चलि आबैत रहै छी कि वहाँ नहि चलि आबै छियै। खाय लए नहि भेटैत रहै छै, चल आबै छै। आइ तनी सार हम विदागरी करबै लए आयल छी अपना बहू के, बेसी नहि बज। तऽ खाय लए कतऽ से देबी कि भुखले राखबी? सार खाय लए हम देबै ने। अपना खाय लए तऽ पुगबे ने करै छै। सार खपरा घर पर का अपन बेच के हम अपन खियाब, चाहे अपन टाट अच्छा बेच के अच्छा खियाब। खपरा बेच के खुआब जते ओकात तोरा एहिसँ ओकात से मतलब बाहर करै छै। और कोनो फरमाइशी छौ, पूछ ले नीक से। फ्रूटी लेतै ते बड़का फ्रूटी। सार नहि खेबै, हम जाइ छियै। आ नहि खो, जो जो जो। रे रे रिसा नहि बोलै छी। नहि, हम जाइ बकना छियै। छी कहियो ने तोरे। ए जो जो जो, ए जा दे, जा दे। नहि करी न बकने। नहि, हम सार के हम जाइ एना छियै। सुनू ने यौ। गेलै सार। आय बकना छी, ओना कर बिना जुका तऽ की करतै? चलि गेला। नहि नहि कहियो भिनाजू तऽ खाने लै छै, कोन बाप हमर कोन भिनाजू करि के आनि देलकै भाई। बकना नहि तऽ बाजैत रहै छै। बेसी जेना आज हमरा हमरे कहै छी, हमही भन्ना कर गेलो, के भन्ना लाबिया गेलो, जो। एबो नहि करतै कहियो आब। यो रुकू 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 रुकू, आइ कतऽ चलि देलियै? आ जब हमरा सबके वीडियो नीक लागल तऽ हमर सबके चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ, लाइक करी, कमेंट करी आ साथी सबमे शेयर जरूर करी। धन्यवाद।